करम कुत्ता नहि जाने कतऽ गेल छै एकटा भोरे से निकलल है ना तखन तलक नहि एलैया ई चटन में एकटा छै आयल रहे एक बेरी मने ओ कथी नाम छै रामचंद्र भैया ओ आयल रहे कहैत रहे कि हमर 500 600 टका राखने छै कहिया देते ओ चटन में चटन में तेहन छै ने हमर तऽ कपारे फूटि गेल सारा से बियाह कर देलक तेहन माय बाप छलै हमर बड़का दुआर हमर बियाह कए देलक हमरा तऽ कहै छै की छोटो माँ हमर भैंस रहे बकरी रहे टोटल बेच लेलकै तऽ जगह जमीन रहे ओहिके तऽ पकड़ मारब जगह जमीन रहे ओहो बेच के खा गेलै चटन में एकटा हमर तऽ करमे फूटल छै की करबै भगवान एते देलकै लऽ कऽ हमरा कोन कपार जरुआ देलकै था नहि लगे केना के मुड़ी मचरबा छै ने हम जिंदगी खाड़बै मुड़ी मचरबा के उठा कऽ 10 गाल चलि मुड़ी मचरबा के केना के करबै केना के पता नहि छै केना के रहबै एकरा संग संग जिंदगी मे। नहि रहबी तऽ जो ने संगे संगे केना रहबी कथी भेल? कतऽ गेल रहियै? गेली अपन काम पर। तोरा तऽ खाली लाइब कऽ देबो तऽ घरमे खाइ छी आ गाल बजबै छी, सही सही छै। कोन काम कर गेल रहियै? मरद पुरुष छै, कनिये मेंटेन करऽ पड़ै छै। कोन मेंटेन करबै? कमा के लाबै छियै कतौसँ? कमा के लाबै छै, 7टा मेंटेन करै छै, 4टा खाइ छै, बैठला लोग नहि खाइ छै। कथी बेच के खाइ छै? दालि भात तरकारी खाइ छी से ओहिना आबै छै। कतौ से लाबै छियै कमा के रोग तोड़ के? कोनो भाजा मेंटेन करै छौ कि नहि करै छी? गेल रहियै कतौ हम। याद रहै नहि देने रह बियल रहै नहि रह सदा। केहने दे रह, केहन दे छै नैरा से ने ओकरा धो देना छै मुड़ी मथर पर ओकर पुटा। तोरा से बियाह भेल, हमर नसीब फूटि गेलै तोरा से। केहन धो ने राजा रार बार से खा लिया बिया। ए करबै ना तो तोरा ने दे मुड़ी मथर बा सब चटन मारे। सब ढारल के तुलसी में जल, तू जागा तो तुलसी में जल ढारै छली। बियाह तऽ बात छै गड़बड़, हमरा बियाह भए गेलै है। गड़बड़ भए गेलो, गड़बड़ भए गेल। के सब आयल रहो तका देला? के ले गेल रहे? तोरा से नीक नीक घर से आयल रहे। क्या गेल ना कहै छै कि कोन फोटा में नसीब में मजा लिखल छै। पैसो मांगे ले कोई आयल रहा? गेल रहे ना, रामचंद्र भैया आयल रहे। से तऽ घर ही एको कलम नहीं छोड़ने छै। 200, 100, 400, 500, 50 सबसँ लेने छी। चटन माँ बकरी बेचली, भैंस बेचली, गायो बेच लेली। बेच के कथी चाटि लेलिया? चटन माँ तऽ कथी देली हमरा? तोरे ने मेंटेन करै छियो। हमर कोनो मेंटेन नहि करी, सौंसे दुनिया के अथी लेना दै छियै कर्जा। हाँ तू बेसी बुझै छी मुड़ी मसरो। जनी जाइत होइ छै हाथी बुझै छी। जन जे छै हाथी। हाथ नहि लगा से हम कर दै छौ, हम जनी एक हाथ नहि उठबै छै ने तऽ। चल जा हाथ नहि छै। चटन माँ सबके चारू चारू चू चाट लिया। कतऽ से कतऽ सुखबा सब भी ने बाहर जे छै ने कतऽ से घरे में घुसल नहीं सब। दुनिया भर के टेंशन तोरे छौ। तोरा से तोरा से तो आय नहीं टेंशन का ना। हमरा दिमाग में नहि छै, टेंशन तोरे छौ। कर्जा लेने छै, हमर टेंशन से मरै छी तू। ए हाँ की बेचबी, की बेचबी? आय बेच के एलियै कि धारे छै? क्या बेच लेबी? तब कथी करबै तऽ? मारी ने से हम कर दै छौ, मारे के भाग, मारे के भाग। मारे के कथी करै छी तू? आय लोग के सिखै छी तू। ए तेरी में कथी बीमारी वाला कहै छै स्याप हाथ नहि उठबै छै, बुझै छी ने तू? जान के दोसर छोड़ी मगी के दऽ आबै छियै। तोहर कोन छोरी कोन फुटा? तोहर छोरी मगी तोरा खपार में ठुसल तुरंत हाथ है। उले पका के तू खा देबी। उला बुझली ना? रे मुड़ी मसाला कर बात करना के के जब हम के कोन कथी में जल धार नहीं। यार के सुख वाला छौ, सब चीज बेच लेली, आराम से कर रखो। कथी ले देबी बात मन तू? राम खेलन रे। सब हाँ। कुछ बेच लेली। अरे भोरो खिन एलियो। तू कथी तऽ बड़ा से दौड़ बढ़ा करै छी। ए बलोस केना दौड़ बढ़ा करै छियै? कहलक बुझबा के तऽ ठीक भेल खड़ा। पैसा लेने छी तऽ नहि देबी रे? कते लेलौ पैसा? 550 हमर राखने छै कते दिन से ने कते। हे बाप, 550 तोही टा हिसाब बुझै छी। तऽ ई लोग बुझै छै कुछो? लैत कला कोई बुझलक? तगले बुझलक लैत कला कोई? कते दिना दस कहली सौ तो भैंस बेचै छियै तऽ दए देबो, भैंसो बेच के खा गेली। काका कहली बकरी बेचै छियै तऽ दए देबो, ओहो ने देली। कहली जब गाय बेचै छियै तऽ ओहो भोर ओहो बेच लेलकै। ओहो बेच लेली, आब ओ दए ने दे। जो जो चला गया जो है गया। गप करै छै तऽ ओना कभी झपटे लए करै छी तू। की नहि करै छौ हैं? खा देबी तू। कहबन ता अखनी वही छै वही ठाम से डेढ़िए पर से देखै छियौ तोरा एक पटकन घैंचलको। तोरे कहने एक पटकन घैंचै छै, हमरा मारे सकते है? हाँ? देखलियो से हम कहै छियौ। हाथ लगा मारने सकैए, हमरा हाथ नहि लगा सकै से छै। तऽ हाथ नहि लगेने रहौ, झाड़। तेरी बाबा मे बुझाइ नहि छी तू। जेना धर, शुरू बा। कए देलको बुझा पड़ै छै। हाँ, तो ही बुझाइ छी। ए। आइ के ऑपरेशन करायल बिलहान में जाके नहि छौ। हमरा नहि सुझै छै। अच्छा, ओ बात छोड़ दे, पैसा दे दे हमरा। भैया छौ कनियो पास में दिमाग आराम कनि छौ। गला न। हाँ। अरे सुनलिए है। उड़ा या लगल छौ सबके। हाँ, बेच लेलिए, बेच लेलिए। तब उएह खेत बटिया करै छियै, जोति देने रहो ने ट्रैक्टर। तोरो रखना छौ काका। दोपहर जोत दिए। काका। सही देतौ। तोरो रखना छौ। ए तरीका खेत जोति देने रहियै ने। तोरो रखना छौ पैसा। रखने छै ने, 5500 टका छै। बाबू काका काका। ए, तू दूरे जा, दूरे बुझबी। देखी तऽ भेलो। पैसा मारै छै काका ना। बुझै छै केना मारै छै, मारै छै एना। आ भरि से गल्फर उतारि देलकै। फंसा देबै अखनी। ए बाप रे बाप, तेहे अछि ने तेहे तऽ आगि मे तू पेट्रोल दै छी। हम ककरो कहै छियै? आ दुइए टक्की तोरा का स्थिर आबी कहलियै कि तोहर तऽ जुतिया आर लोग छ आ खारे महीना। ठीक पर चढ़ा दै, ठीक पर, ठीक पर चढ़ा दै। ए हमरा भरि से मारतै गो काका। नहि नहि के सब उखाड़ै छै, मारतै कथी लए? ए बाप रे बाप, तेहे तऽ कहै छियौ ने। कोनो भाई हमरा मुँह मे जवाब दए देतौ। नहि, से तऽ अखनी देखलियौ। हाँ, मुँह मे जवाब दे नहि सकैया। नहि देलकै। नहि देलकै। फर्रा पचलकै, फर्रा पचलकै, जवाब नहि देलकै। नहि जानि जाय तोरा तो के जोन कतऽ एली तोरो? पैसा दे ने दे, हम कथी 5500 टका ओ खेत नहि जोति देने हमर रहियै। 550। ए, मिर्गी उठि गेल कहेला हमरा बाकी छै, तू ओतऽ हकर बिकर कान गौ। आँय? भैंस बेचलियो। आँय, हे, अरे सुन तऽ। रह ना, भैंस बेचलियो, पाड़ा बेचलियो, बकरी बेचलियो, गाय बेचलियो, ई सब सबटा बेच के टोल पर देलियै। तोर के जे रहि गेल आब छै हमरा की जे बेच के तोरा दे। अरे तोरा वही टाइम में से जखन तक खटैत रही थी हमरा दुआरि पर। तू बीच में नहि बाज। नहि देखबै घर की करबै? आब शुरू भेलै भरि। ए तेरी मना तन तब कहि देलियो, तोरा के तऽ बात है थार आदमी छै। राख, चल ना। हमरो के दुइये गोला देखै छै कतौ बजबो। रात में का खाए मैं अठार से रहा से बात दुइ छौ। नाम कहबो, ओहिसे बेसी कहै छै। तोर के घर वाली वाला आदमी छौ। नहि नहि, हमरो केकर बात नहि के बुझै छै गाम में। हमरा घर में दुआरे। हे, तेरी में रह ना। हम ई कहै छियौ, माने हमरो आरके टका मांगे ला आबै छियौ तऽ दुनू प्राणी फैक्ट्री खोलि दै ई छी। नाटक न कर जी तोरा करे। तोरा के तऽ बाते नहि बुझै छै। सो कर हमर पैसा, कनिया कह पैसा दे के। हे, तोहर तऽ कमे छौ। अरे कमे छै तऽ 2 महीना भेलै कमे छै, तू बीच में भाव नून नहि दे। अठारह महीना तऽ जोति देलियै से कहै छियौ, तऽ तोरा से बेसी। तोरा लाना नहि चाही। तऽ तोही पहिने लए लैते नहि तऽ। रे ला ना पैसा ला ना। तू नहि फटर फटर कर हम। हमे ठीक है तऽ कहि दो पैसा ला ना। पैसा मांगे छौ, कथी करै छौ? बेसी बुझा लगली तोर का। हे रे, साँझ भोर एकरा पठा देबही, चाउर ताउर फटकि देतै हम। धारना छै तोहर, धारना छ। साढ़े हमरा लग लोग आपके फटके छै सर, हमर बाप छै तऽ तोर तोर फटके दा। वएह 550 टका छै, 2 अरे दिन लोक पठा तऽ देबही। खेलहा तऽ तू फरियाबै नहि सकै छियै, तोरा एहिठिना के आबै छौ? तोर के कह तऽ बुझे वाला। अरे ई पैसा से काल्हि तोरे बात पर छोड़ि दै छै ओकरा। जो हम बात करै छी। बाबू। ना बन। बाबू, हाँ, कथी? सुन। एकना नहि छौ काल अपनो हम सुनबै ना। चोकर फुटा। की सुनबही? तोरा बुझा तू छोड़ दो, उ खड़ा तू। हाँ बाबू, हो कहू। जान कहलियै कि छौड़ा तऽ छै खड़ा, दारू दारू पियै छै, ई की करै छै से तऽ हम नहि जानै। ओ, चारू दुनिया के दारू वाला पैसा। ओ तऽ ओ नहर पर फाल छै ने। हाँ। बैठ कऽ दूध। बाप जी, हमार सब हिसाब बारी तो ही लेबी। नहि देखलियै से। तोहर तेरी मना दो पटारे करऽ लगै ई छी। नहि कह देता तऽ तू हमरा घर पर हे आब। तऽ बाबू, हे हम नहि बन के जाओ। फोन करै छै, छौड़ा बिगड़ि गेल छै। हेतै। दू दू घंटा ई। छौड़ी के आवाज सुनैत रहै छै। हाँ, तऽ हे तेरी पैसा करै छी तऽ हमरा किछु करा के दले तू कर। तोरे बहिन गप करैत रहै छै तऽ नहि करबै? बहिन का पैसा तरास गा कर तू लगल तू सुंदर ना तरास गा कर, चल निकाल जल्दी, चल घर। तोरा से बेसी मानै छै ओ निकाल हमरा। ना, तोरा से बेसी मानै छ। तब बिना मेजबान से एको दाम नहि उतार दै छै। चल चल, तू तोहर कोई फुटा, चल चल ना। चलो घर में कहियो मारै छी ओते छोटियाबै छी।